निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में आइ हमसब आम जनमानस समक्ष पहुँच रहल छी आ हुनकर सबके मङ्सिर 4 गते होवला निर्वाचन के लेल की मत रहल छै, की विचार रहल छै, ओ बुझऽके प्रयास कऽ रहल छी। ओही के संदर्भ में एखन हमसब छी नगराइन नगरपालिका वार्ड 4 फुलगम्मा में। एतऽ हमरा सबके साथ में स्थानीय किछु व्यक्ति सब छथि जिनका संगे हम बातचीत करऽ के प्रयास करब आ बुझऽ चाहब जे एतऽ के स्थानीय मुद्दा की छै आ एतऽ कोन आधार पर मत पड़ऽ वाला छै। अहाँके नाम की भेलै? घूरन। एतऽ की घूरन बुझाइ महरा। की बुझाइए, ककर अहाँ सब बुझाइए ककर स्थिति मजबूत है एतऽ? अखनो मजबूत बोलिए, अखन दुइए गो के पार्टी के अखन मजबूत है, यानी मालवे की कांग्रेस दुइए टा के अखन है, दुइए टा के ठोकर है। हमरा सबके दिक्कत है, धिया पुता के स्कूल में पढ़ जाए है, पहिने अथी नाश्ता दै छलै, नाश्ता 6 महीना 7 महीना से बंद कऽ देने, बंद कऽ देने धिया पुता के। दलित के धिया पुता पढ़े है, जीत के जाए कोनो नहि कथू दै है, नहि सहयोग करे नहि कथू करे, जीत लेलक चलि गेल। कहाँ दलित के कथू साथ करे है के धिया पुता के पढ़ाई लिखाई में कथू धरा दे नौकरी चाहे कथू सहयोग नहि करे, कुछो नहि करे है, जीत ले है चलि जाए है। एहिबेर हाँ एहिबेर वोट मांग अथी जीत के जाए तऽ कोनो उन्नति करो, गरीब के देखभाल करो, गरीब के धिया पुता के पढ़ाई लिखाई में कोनो सहयोग करो, कोनो गरीब के धिया पुता जाए पढ़ लिख ओकरा काम धरा दो। आ महिला बहुते मरि गेलै, बुझलियै, एतबे कहैत। जइए नहि अबै छी कोनो जनताके किछो दिए न बाँटऽ न कथू न कल न, कते अइए जनताके कल न है घरमे, कतेके कल न दै है, कते खाइ लए मरै है, कतेके घर दुआर नहि है, आँय से सब कहाँ मदद करै छथिन। एहिठाम जे छै से कांग्रेस वाम गठबंधन छै ने, एहिठाम जे छै से खास कऽ हमरा ई घोरघास 9 नम्बरमे 3 टा पार्टीके मे संगठन छै, एम आर ए के संगठन छै, कांग्रेसके संगठन छै आ लोसपाके संगठन छै। नहि तऽ हमरा सब अखन जतेक गाँवमे देख रहल छियै नहि तऽ ओहिमे जे छै से ई वाम लोकतांत्रिक गठन बंधन जे छै हुनका ज्यादा मत हेतै। आब 200 मत ज्यादा होइ या 300 मत ज्यादा होइ या 400 मत ज्यादा होइ, हाँ लेकिन ज्यादा हेतै। पिछला चुनावमे छली जे संविधान बनबऽके, तऽ आब जेहन तेहन संविधान तऽ जे है से बनि गेलै, आब जे है से लेकिन हक अधिकार तऽ नहि भेटलै। आब जेना एहिठाम मेन छै जे है से गठबंधन छै आ एम्हर एम आर ए छै, एम आर ए के की छै तऽ ओ जे है से रजोवादी से समर्थन कऽ देने है। एहिठाम लोकतंत्रवादीके जे है से एहिमे गठबंधनके जे है से अथी बुझाइए, लोकतांत्रिकके गठबंधनके। वार्ड के मतलब जे 70% जूली के मत वोट हेतै ओकर। जूली के। हाँ। अइया देखियौ वार्ड के बात करै छी, दोसरा वार्ड के नहीं बात करै छी। एहि वार्ड के मतलब 4 नंबर वार्ड में जे मतलब जूली के मतलब जे सूर्य छाप के वोट रहतै ज्यादा रहतै। हमरा सबके तऽ बुझाइए तीनू के माले साइकिल आ अथी हरन तीनू मजबूते बुझाइए। 2.5 3 हजार से अगाड़ी गाछी साइकिल रहतै। प्रतिनिधि सभा के कहलियै, प्रदेश में? प्रदेश में गाछी रहतै अगाड़ी जूली के। की कारण छै जे एतऽ के मतदाता हुनका नीक लागि रहल छै? आब एतऽ के मतदाता हमरा सबके आब माने दुख में सुख में सब में साथ दै छै, हैं तऽ हमसब ओकरे में देबै वोट, बुझलियै। एहिठाम मतदाता जे छै वार्ड वार्ड में अपने के मतलब एहिठाम खास कऽ कऽ 4 नंबर वार्ड में ने की कहै छै मतलब ई सूर्य के छै जूली कुमारी महतो के, आ 3 में जे छै अपने के ओहिठाम नेपाली कांग्रेस के मतलब करी एहिसँ कनि मतलब ज्यादा एतै तेहन अनुमान हमसब लगबै छियै। आब रहि गेल अहाँके 1 नंबर वार्ड जे छै तऽ ओहिमे छै बराबर बराबर एहने छै एहिठाम। निधि सभामे हमरा हिसाबसँ दुनूके बराबरे बराबरे रहतै नगरपालिका। दूगो किनका कहलियै? एकटा गठबंधनके उम्मीदवार छै एकटा साइकिलके, आ एकटा छै इहो हिनको तऽ गठबंधन छै छता छापसँ जूली जीके, तऽ जूलियो जीके मतलब बराबरेमे टकरेमे रहतै कि एहि नगरपालिकामे। बेसी पड़तै ये सूरज छताके, साइकिलके दोसरा स्थानमे, हरनके तेसरा स्थानमे। सबके तऽ अभी ये जुल्लू के प्रचार में छी, जुल्लू आब जीते चाहे हवे, ओकरा धके कतौ जाय वाला नहीं छी। घुमला के बाद पता लगेला के बाद पता ये चली है कि एहि क्षेत्र में अगर सबसे आगे रहते तो सूरज और छाता है ना, 5000 मत से आगे रहते सूरज। कैला बुझाइए जे उ सब आगे रहते? एहि लिए कि एम आर ए पार्टी के मतलब सिद्धांत बहुत अच्छा है। हिनकर माहौल से हमरा सबके नेकापा एमाले के सूर्य जी के